जाइ छै ने खैर गोबर एम्हर ई ओ सबटा खेनाइ। ठीक है, इहो नीके है। कनिया कहाँ गेल? अरे छोरा कतऽ अरे गेल? तऽ चौक के तरफ गेल। आई केना एलखिन हमरा अंगना? अरे बात करे ला आब की कहू कनिया, हम आइ छियै काल्हि नहि छी, तऽ अपन जीता जिंदगीमे चाहै छी कि नीके सुखे सबके अपन अपन कऽ दियै आ बस चलि जाइ। कथी को? अरे की कहू, जेना जमीन जथा जे है, अभी तऽ सजिए है, घर बाँटि देली तऽ अपन रहै छी, भिन बखरा केली। आँय, लड़ै छली, एक जगह छली तऽ लड़ै छली, तऽ दुनूके अलग अलग। एक बात कहो। हाँ। हम लड़ै छलियै? हाँ। ओ कहै हम नहि लड़ै छलियै, अहाँ कहियो हम नहि लड़ै छलियै। आ जे लड़लियै ई की तभिए ने। करे ले एलै हन से खुलि कऽ कहत हिनकर ई कहै छन। लए एलियै। हिनका मोन मे जखन कोनो बात होइ छै ने, तखनी हमरा अंगना आबै छै। ये हम नहि तऽ अपना- हमरा अंगना मर हरायल छै, बुझलखिन? हँ, अहाँके नाम कोनो आब छै मुँह कान से मुँह ठोर से नहि आबै छै। चलिए, वएह बड़की पुतोह देख छै, कहियो हमरा गाड़ियो दे। अहाँ तऽ चंचलाइ की छी तऽ करै चंचलाइ छै ने तोरे तोरे ये ई अपनो बुझै छथिन आ सब ताहि बुझै दुआरे एगो पर छी छै। इएह दुआरे नहि एगो पर आबो छी। ने तऽ हम बजबै लए जाइ छियै। हँ, तऽ वएह दुआरे हम चाहै छियै जे जेना घर हिस्सा कऽ देली, ओकरा तऽ ओनी दऽ देलियै, अहाँके ई देलियै हन, तऽ जे जमीन सझिया साझ है ओ जमीनो चाहै छियै बाँटि दियै। हँ, तऽ ई सब चतुर छै। आब बता बुझलखिन? भक- एहिमे- जहिया भिन भेलै तहिया जखन वएह पुतहु कहलखिन तऽ भिन कऽ देलखिन। आब देखऽ। हँ, तेनाही घर बंटवारा करा देलखिन। हँ, आब आ ये- जमीनो बेच जमीनो के बाँटथिन। हँ? ये बाँटथिन मतलब कि हम जीता हम जिन अखन नहि बाँटब, बुझलथि? अहाँ हमरा अखन ये कोनो काज राय नहि। लै लए नहि एलियन, इएह कहै लए हम एलियन कि हम अपना जीता जिंदगी में दुनू के बाँटि बाँटि हमरा के दऽ नहि यऽ बाँटे के काज, ओ जे जे कहतै से से हेतै। बताबऽ। हँ। अहाँके आ मन हम मे- एहि घर के नहि छियै। मन मे हँ? बदनेती। सएह तऽ कहै आँय? छी। हमरा पहिलही से शक है। हँ, तऽ मोन बदनेती हिनका छन आ हिनका ओहि पुतहु के छन। बार बार हमरा पुतहु कनिया आब पुतहु लऽ कऽ खोलबै उड़ै छी तऽ सुनू। आँय? हमरा सुनऽ मे आयल हन कि अहाँके से नेंगरा लग बजै छलै कि आब तऽ जे जेना होतै, बुढ़बा तऽ जेबे करतै, पूरा जमीन हफिएबै। हमरा जे ई कान मे ई नहि भरला। ई सुनने छलखिन नेंगरा के कहैत? नेंगरा सुनने से पूछेथिन? हँ। पुछवा दे। सब कहि रहल छियनि, हमर सेन ओ नहि यऽ। तऽ किया इएह बात के जब खोट नहीं बेईमान है ई छै, हुनकर बड़का बड़का बेटा छै, ए। हुनकर बड़की पुतहु छै। आ ये बड उड़ै ताहि छथिन। दुआरे हम चाहै छी कि कोई एहन नहि कहे कि मिश्री लाल बेईमान निकललै, एगो के देलकै कम, एगो के ज्यादा। हँ, तऽ हमरा नहि बाँटैके जरूरी यऽ अखन। बैठतियै, किया नहि बैठतियै, लेकिन ओ जे जे कहतै से से तखन तखन तऽ हेतै। अहें कहियौ, हँ? अहें के बात हमरा हम नहि कहबै। My हम नहि God! कहबै अखन। हँ, अहाँके कहला से कुछ नहि होते काल्हि। तऽ हिनको कहला से किछु नहि हेतै। से आ तऽ हिनकर भेल। बड़ पुतहु लऽ कऽ जे उड़ै छै तऽ ओकरो कहला हाँ से किछु ये नहि हेतै। अहाँ बात किया नहि बुझै छी? हँ, हम किछो जे नहि हेतै। चाहै छी कि दुनूमे झगड़ा नहि हुए। कथी के झगड़ा? आब कोन झगड़ा बाकी रहि गेलै? कोन ए, झगड़ा? कहीं हम आब सब भतबरा भतबरी तऽ भइए गेलन, तऽ आब कथी के? हँ? तऽ ई किया एगो रहतै कार कंटक। गाँव घरमे जे छै एक से एक। हँ, तऽ कोनो अथी नहि हेतै, बुझलक ने? कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै? बड़की के कहला पर मे घर बाँटल गेलै, बड़की के कहला पर कहला जमीन पर हेतै। बाँटल हँ? गेलै। आब जमीन बाँटै लेल हँ? जमीन बाँटै लेल। हँ? बा लड़बे के नेंगरा लग की बजलियै अहाँ? की कहलियै? कथी बजलै नेंगरा लगमे? जमीन बाप मरि जेतै तऽ जमीन झगड़ा बाँटि मानि जायत। घुसल ना। हँ? ओ बुढ़बा जानि गेल, उएह क्लियर करबै लए चाहै। ई बुढ़बा के मोन मे अरे बदनेती छै। मदनेती वाला बात। ई बदनेती छै। हमरा हँ? ई नारद बुढ़बा छै, नारद। बाप ई रे, एकरे कहला पर अरे। मैसेज भेलै हँ घर मे। शांत रह। शान्ते छी हम। दुनू भैयारी में जेना घर बांटि देलियै, झगड़ा लड़ाई कुछ नहीं, तऽ आब तऽ कम से कम हम झगड़ा टेंशन लड़ाई छै। करै छलियै? हम नहि, नहि, करै ओ करै छलियै छलै झगड़ा लड़ाई? दुनू के तऽ तेहने बोले निकले है। बड ओकर पक्ष बड लै बड़ा छै। जे ओकर पक्ष हँ? लै छहक, अरे पक्ष के एहिमे मिला बात मिला के भेजलकै। हँ, तऽ मारबो करतै। हँ, हँ। हँ, तऽ हम चारि गो कौओ कुकुर देलकै के हन नहि एकदम खुएबन। खुट्टा दऽ देलकै हन, कहलकै जाउ ले लिअ ओकरा कपार। हँ, तऽ जा जा, ओकरे लगमे जा, कथी एतऽ करल? नहीं तऽ वएह लए हम चली कि हम अपना जीता जिंदगी जे जमीन है ओ बांटि दै छियै, दुनू बाँटि दै भैयारी के दऽ छियै। दै छियै। केहन चालाक छै बुढ़बा। लाज नहि लागै छै? हे, लाज हमरा नहि तऽ सब लगै पता है रे। छै? जीता जिंदगी में जे छै भिन्न भिनात करबा देलक, जीता जिंदगी में जमीन बंटवारा ई करबा बुढ़बे देलक। नारद छै, ई बुढ़बे से नारद बहुत- छै, एक नंबर। है, कते नारद नाम दिखे। अच्छा, ई चुप बुझलत ने, कोनो जमीन एकरा जथा किछो घुसि नहि नहि लड़ हमरा बटेतै, बहुत ठीक छै ने? बुझला? किछु नहि बटेतै एखन। काल्हि हँ। काल्हि 12 बजे अभिषेक खेत पर दुनू भैयारी हँ, रहिया, सामने अबै में छी। हम रहबै, हँ। चारि गो लोको गे रहबै। मौगी हो। जो तैयार भऽ जाइ छै। तोरा अखने से तोरा अखने से कहला से बाप जिंदा हो, अखने बाप ओतऽ चाहे। ओतऽ रहै छी। नेते बदने हमरा सब तोरा पता। नेते बदने छौ। तोरा नीक नहि नरको में हेतै। जगह नहीं भेटतौ तोरा। एना- चाय जे करै। एना मने मरती चाय मरती पैसा ना तऽ आइ। बड़के आबि जेतौ।